हम तऽ जानै छलियै ई जानि जाय तऽ हमरा खाय लए नहि देतै हम पहिलेसँ जानैत रहै छियै हमहूँ आइ काल्हि छओ महीना अगाड़ी पछाड़ी जानै छी ई खाली कहिए कहिए पुरेतै जो ने तो अपन ऋण हम चलि जेबो ने ऋणके कहिया आइस मौज करिया हम तऽ दू चारि दिना जीबो भूखल कते दिना जीब राम खेलन भैया गो हाँ कथी भेल कानै छी ओहिना सपनामे देखै छलियै कानै छलियै सुतल छलै एखनी हाँ आ सपनामे देखली कुछो तऽ कानै छली हाँ। कहलियौ कि कथी चल न चौक पर दे गाड़ी निकाल न कथी कथी छौ चौक पर कथी छौ चौक पर बड़ी जरूरी भए गेलै ताहि लए कऽ एलियौ नहि तऽ कोनो कोनो जरूरी छलै चौक पर जाइके कथी भए गेल परिवारके मन खराब भए गेलै दबाइ लेबै कनि आ तुरते घुरि के एबै चल न निकाल ना गाड़ी आब तो लतर तो तो सोचऽ लगै छै की आ तो मतो करऽ लगै छै भौजी ने छोड़ ने दे गेल छै सुतै लए सुनते ने तऽ कते अनकरे काम पाछू रहै छै भौजी सुतल छै भौजियो सुतल छै छोड़ ने दे रे भौजी के छोड़ बाप तोरो के बड़ सुख छै चल न गो की से कहबो सब बज ने बड़ तकलीफ है एने जाय ने तऽ एकरा कतऽ लए कऽ जाइ छै भैया के आबै छै भौजी चौक से तोड़ते आबै छै कथी लए चौक पर जायत अहाँ संग भैया से गाड़ी छै एकर कनि इमरजेंसी भए गेलै लोके काम पछाड़ी बेहाल रहै छियै ए बाप रे जेना अहाँके काम करिए ने दै छियै हम ताना कते बजै छियै जाइ ने छियै, अहाँ लए जेबै चौक पर एतै चौक पर से घरोमे रहतै तऽ जनरानाइ जरूरिये छै कतऽ जाइ छियै चलू ने कनि खाय लायब कुछो तब ने जेबै कतौ खा लेब यहाँ खियलियै हमरा बुझलियै ने हँ अंडो भात खियाइए देलियै कोबियो आलू तरकारी भात खियाइए देलियै दालिओ भात खियाइए देलियै अहें। भूजो भूजि कऽ यहाँ खियाइए देलियै आब खेबै की गो बात कहलियै तऽ भेलै की अते चीज के लिखो देखी तऽ हमरो अंगना में अहूँ एकटा लए कऽ तरकारी जेबे करब बगैर मोटर अथी डीजल के बगैर अथी एक जाइ छै पेट्रोले के गाड़ी तऽ की करे भौजी तुरते जाइ छै आबै छै हमर नहि टेंशन लिअ ने हमर ए, नहि लिअ भौजी, टेंशन दू मिनट हमे चलि आबै खेना छियै हमरा दुए मिनट लागत अहाँके चौक पर अहाँ तऽ खियाइए देलियै ले भौजी तुरते दुए मिनट में चौक पर जेबै एबै तुरते आबै छै आबै ने भरनी रहत हमहूँ जाइ छी हम अपन सुतबै चल न, हमरा से टेंशन गो तोरा की बुझबी चल न गो बोल कथी ने बोल हे हे बंद कर गाड़ी खड़ा कर कतऽ लऽ कऽ जाइ छी गाड़ी कतऽ लऽ कऽ जाइ छी गाड़ी एकटा कह तऽ ई तेल के बिना मोबिल के कि बिना पेट्रोल के केना चलै छै ई? लगै छै ओहिमे खर्चा कि नहि लगै छै एगो हम लए जाइ छी। तोरा पेट पेट्रोल मोबिल हँ सब चीज के फुरै छौ पूरे छै आ या ने? तऽ पेट में या पेट्रोल नहि छै तकर नहि फुरै छौ पेट में पेट्रोल नहि छै घर में अन्न दाना नहि छै हमरा बियाह मे देलहा गाड़ी छै गाड़ी पर तू कथी ले एते नजर गड़ेने छी से हमरा कह तऽ तू कथी- मन हेतै हमरा जतऽ ततऽ जेबै एकटा बात कह करू बियाह के बात तऽ तोरा ठोरे पर चलि आबै छौ मतलब भीतर में नहि रहै छौ एहिठिन से ये नहि रहै छौ चल भाई हमरा टाइम नहि छै आ तू जे जनमल ही एतनी टाका आ एते टा जे भए गेलही से वही ना माथा नहि खराब कर हमर हम कहै छौ मूड हमर खराब छै और माथा के घुसका नहि हमरा जादे तू अपन काम कर हमरा अपन काम छोड़ कर दिन बुढ़वा के मुँह लगा दे। जे घर भाषा घर में छौ जे तो सता जे जे मन है तो से कर जो ने भविया ना बापे कमेला हाप ई जे देखै छी ने ई धन नहि रहतौ तोहर तू गेले छ सार मन तोहर जते चढ़ल छौ बौआ के मरबा भीख मांगि के खेबे जे ने होइ छौ हम की कह सकबो बूढ़ आदमी हम तोरा से लड़ाई कर सकब साला सब न तन अपना मन के राजा जहिने मौगी है तहिने मुनसा रे कोना रंग तोड़ न घर में